नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। जय से सुनल जाओ समाचार। एखनुक मुख्य समाचार। केन्द्रीय कारागार भीतर अंसारी ऊपर गोली प्रहार का हत्या प्रयास करने सिंह ऊपर पुलिस अवैध हथियार रखने अभियोग मात्र लगलक। रक्षा मंत्री पौडेल के गृह मंत्रालय सेहो देल जायत एमाले नेता ओली के कहब। महोत्तरीक सरपलो में बस दुर्घटना 3 गोटे के मृत्यु, 3 दर्जन से बेसी घायल। जापान में भूकंपक बाद सुनामी के कहर आ आईसीसी वर्ल्ड कपक आजुक खेल में आयरलैंड विरूद्ध वेस्टइंडीज के 44 रन से जीत दर्ज। इंग्लैंड द्वारा बांग्लादेश समक्ष 226 रनक चुनौती प्रस्तुत। केन्द्रीय कारागार भीतर यूनुस अंसारी ऊपर गोली प्रहार का हत्या प्रयास करने भारतीय भाड़ाक हत्यारा जसजीत सिंह के पुलिस अवैध हथियार रखने अभियोग मात्र लगलक अछि। पुलिस अवैध हथियार रखने अभियोग लगबैत आई काठमाडौँ जिला अदालत से अनुसंधान के लेल 15 दिनक समयावधि लेलक अछि। पुलिस सिंह के हत्याक प्रयास करने आरोप नहीं लगाकर अवैध हथियार रखने तथा खर खजाना ऐन अंतर्गत के मात्र अभियोग लगौने अछि। यद्यपि पुलिस प्रारंभिक अनुसंधान के लेल मात्र ई अभियोग लगौने आ बाद में मुद्दा दर्ता करैत समय हत्याक प्रयास कहने मुद्दा दर्ता कयल जायत बताओल गेल अछि। स्रोतक अनुसार सिंह अपने हथियारे नहीं रखने तथा पुलिस अधिकारी अपना हाथ में हथियार पकड़ा कर फायर कर लगबौने बयान देला के बाद पुलिसक अधिकारी सब आश्चर्य में पड़ल छथि। सिंह काल्हि त्रिपुरेश्वर स्थित केन्द्रीय कारागार में जाकर अंसारी ऊपर गोली प्रहार केने रहेगा। एहि बीच महानगरीय प्रहरी आयुक्त कार्यालय केन्द्रीय कारागार के सुरक्षा में खटल 52टा कर्मचारी के बदली केने अछि। बदली भेल सब कर्मचारी सब निचला स्तर के अछि। उपरका दर्जा के कोनो कर्मचारी के बदली नहीं कयल गेल अछि। एहि बीच घटना होते एकटा असई आ 2टा पुलिस जवान के निलंबन कयल गेल छल। नेकपा एमाले नेता केपी शर्मा ओली रक्षा मंत्री विष्णु पौडेल के गृह मंत्रालय सेहो देल जायत बतौलनि अछि। रक्षा आ गृह मंत्रालय ओहने ओहने भेला से नेता ओली पौडेल के जल्दीए दुनू मंत्रालय के जिम्मेवारी देल जायत बतौलनि अछि। पोखरा विमानस्थल में आई पत्रकार सब संग बातचीत करैत नेता ओली शांति सुरक्षा मजबूत बनाव प्रधानमंत्री गृह मंत्रालय के जिम्मा तोका अबेर करन नहीं चाही बतौलनि अछि। गृह मंत्रालय तोका अबेर भेला से देश की शांति सुरक्षा के स्थिति बिगड़ लागल हुनक कहब छलनि। ओ कहलनि जे काठमाडौँ के केन्द्रीय कारागार में यूनुस अंसारी ऊपर गोली प्रहार भेनाई नेपालक शांति सुरक्षा के स्थिति बिगड़ल संकेत केनाई अछि। अखनुक सरकार के केओ खसाब नहीं सकत कहैत नेता ओली एमाले नेतृत्वक सरकार लड़ाकू समायोजन आ संविधान निर्माण करत दावी कयलनि अछि। नेपाली कांग्रेस संसदीय दलक नेता रामचंद्र पौडेल केन्द्रीय कारागार भीतर देखल गेल सुरक्षा कमजोरी से वर्तमान सरकार असफल भ चुकल पुष्टि भेल दावी कयलनि अछि। सिंहदरबार में आई भिनसर संचारकर्मी सब संग बातचीत करैत नेता पौडेल कारागार गोलीकांड से विश्व में नेपाल के छवि खराब भेल बतौलनि अछि। अहिना भरतपुर स्थित बीपी कोइराला मेमोरियल कैंसर अस्पतालक कार्यकारी निर्देशक विवाद बारे सेहो पौडेल साइक रखने छलथि। नवनियुक्त कार्यकारी अध्यक्ष लक्ष्मी नारायण सिंह के माओवादी समर्थित स्वास्थ्यकर्मी काम कर अवरोध पहुंचौने प्रति गंभीर ध्यान आकर्षण भेल पौडेल बतौलनि अछि। ओ माओवादी के ओ क्रियाकलाप से सहमतीय राजनीति में समेत असर पड़ सकत कहैत ओहि प्रति सचेत होबा माओवादी से आग्रह कयलनि अछि। जलेश्वर बर्दिवास सड़क खण्ड अन्तर्गत महोत्तरीक सरपोलो स्थित बस दुर्घटना भेला से 3 गोटे के मृत्यु भेल अछि त 3 दर्जन से बेसी गोटे घायल भेल अछि। जलेश्वर से बर्दिवास दिस जा रहल ज 1 ख 589 नम्बरक यात्रुवाहक बस सरपोलो स्थित आई दुर्घटना भेला से ओहिमे सवार 3 गोटे के मृत्यु भेल अछि त 3 दर्जन से बेसी गोटे घायल भेल अछि, जाहिमे से 7 गोटे के अवस्था चिंताजनक रहल अस्पताल स्रोत जनौलक अछि। मृत्यु होबला में डामी मड़ई 9 रानी रतबारा के 40 वर्षक लक्ष्मेश्वर पाण्डे, खैरबनी 9 के 27 वर्षक देवेन्द्र यादव आ हलखोरी 8 चकबा के कमलेश यादव रहल अछि। तहिना घायल भेल सब में सरपलो के चौधरी मंडल, कोल्हुआ बहेड़ा के अमलेश कुमारी यादव, कोल्हुआ के मैनुद्दीन खातून आ महादेवपट्टी के शांति देवी के अवस्था गंभीर रहल जिला अस्पताल जलेश्वर जनौलक अछि। घायल सबके इलाज के लेल जलेश्वर, जनकपुर आ बर्दिवास अस्पताल में भर्ना कराओल गेल पुलिस जनौलक अछि। दुर्घटना में पड़ि घायल होबला में महोत्तरी पिपरा 9 के बिंदा मंडल, जलेश्वर नगरपालिका 3 के देवतारा देवी, जलेश्वर नगरपालिका 5 के सुनीता श्रेष्ठ, जलेश्वर 3 के सुनीता देवी, पिपरा 8 के संतोष खतबे, 12 कलैया 4 के मोहम्मद आसिन, जलेश्वर 6 के बबुनी देवी रहल अछि। अहिना रामगोपालपुर 9 के सराफुल धोबी, वैह ठामक मैमुन खातून, सरपल्लो के सीसावती देवी, भारत सुरसन के शांति देवी पासवान सहितक रहल अछि। ओकर सभक इलाज जिला अस्पताल जलेश्वर में भ रहल सहकर्मी नागेन्द्र कर्ण जानकारी देलनि अछि। घायल सबके जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी आ सीमा सशस्त्र प्रहरी बल जलेश्वर से गेल संयुक्त टोली उद्धार केने छल। दोसर बस के साइड देबा काल सड़क से नीचा खसि क दुर्घटना भेल बताओल गेल अछि। बस 3 पल्टा खेने कारण बसक छत पर चढ़ल में से 3 गोटे के मृत्यु भेल अछि। बस के चालक फरार अछि त बस पुलिसक नियंत्रण में रहल अछि। फागुन 20 गते से शुरू भेल 15 दिनक मिथिला माध्यमिकी परिक्रमा आई कंचनवन पहुंचल अछि। फागुन कृष्ण पक्षक अमावस्या तिथि से प्रारंभ भेल ई माध्यमिकी परिक्रमा के शुरुआत श्री मिथिला बिहारी जी के डोला कचरी से प्रस्थान क जनकपुर आनि क शुरू कयल गेल छल। जनकपुरक हनुमानगढ़ी में एकत्रित भेल विभिन्न मठ मंदिर तथा कुटी से निकलल राम जानकी डोला सब भारतक कलना, फुलहर, मठियानी, जलेश्वर, मड़ई, ध्रुवकुंड होइत आई हरिनमरी स्थित कंचनवन पहुंचल अछि। जाहि ठाम से रामजी खेलने रंग अबीरक कारण होलीक विधिवत रूप में शुरुआत भेल मानल जाइत अछि। आ आजुके दिन कंचनवन में रंग अबीर लगा कर परिक्रमा वासी सब होली के शुरुआत कयलक अछि। आइ राति में ओहिठाम विश्राम केला के बाद परिक्रमा फेर काल्हि पर्वता के लेल प्रस्थान करत। तहिना 29 गते धमसाधाम, 30 गते सतोखर में डोला के परिक्रमा करबैत विश्राम कराओल जायत। तहिना चैत 1 गते औरही 2 गते करुणा, 3 गते फेर कलना होइत बिसौल में विश्राम करत। ओकर बाद 4 गते जनकपुर पहुंचला के बाद 5 गते भिनसर में जनकपुरक अंतर्गृह परिक्रमा का परिक्रमा के समापन कयल जायत। परिक्रमा में नेपाल भारतक दूर दूर से आयल साधु संत तथा श्रद्धालु भक्तजन सभक पैघ संख्या में सहभागिता रहैत अछि। ठाम ठाम में विभिन्न क्लब सब निःशुल्क भोजन तथा आवास के व्यवस्था सेहो केने अछि। विश्राम स्थल पर मेला सेहो लगैत अछि, जतऽ दूर दूर से गामक लोक सब मेला देखऽ अबैत अछि। जापान के मियागी क्षेत्र में आइबेरिया में आयल 8.4 रिएक्टर भूकंप के बाद पूर्वी पैसिफिक क्षेत्र में सुनामी आयल अछि। मियागी के तटीय क्षेत्र में करीब 7 मीटर ऊंच सुनामी आयल अछि। जापान के एनएचके टेलीविजन घर सब दहा रहल आ मियागी क्षेत्र के घर के बासी सब उज्जर कपड़ा देखबैत उद्धार के लेल आह्वान कर रहल दृश्य देखौलक अछि। विभिन्न स्थान में आगिलगी भ रहल अछि, घर सब दहा रहल अछि। रेल, विमानस्थल, संचार उपकरण अवरुद्ध भेल अछि। विभिन्न ठाम में लैंडलाइन आ मोबाइल समेत अवरुद्ध भेल अछि। आइबेरिया के 2:46 के समय में बड़का भूकंप के धक्का महसूस कयल गेल अछि। फुकुशिमा क्षेत्र पूरे तहस नहस भेल देखाओल गेल अछि। जापान संगे फिलीपींस में सेहो सुनामी के चेतावनी देल गेल अछि। चीन के बेजिंग सहितक क्षेत्र में सेहो भूकंप के धक्का महसूस कयल गेल छल। एहि बीच जापान के प्रधानमंत्री आपातकालीन व्यवस्था के घोषणा कयलनि अछि। प्रधानमंत्री नायटो कान क्षति न्यूनीकरण आ उद्धार में सरकार लागत कहैत एक दोसर के सहयोग करऽ आह्वान कयलनि अछि। कर्नल गद्दाफी के सैनिक लीबिया में विद्रोही के विरुद्ध कतेको ठाम में जीत हासिल कयलक अछि। अफ्रीकी संघ में शांति आ सुरक्षा संबंधी आयुक्त कहलनि जे सैन्य कार्रवाई के बजाय दुनू पक्ष बीच बातचीतक माहौल तैयार करऽ के कोशिश करऽ के चाही। अफ्रीकी देश के दिशा और ठोस कदम के जरूरत रहल हुनक कहब छलनि। उम्हर त्रिपोली के जबिया में कतेको दिन सब भेल बमबारी के बाद जबिया गद्दाफी के नियंत्रण में चलि गेल अछि आ विद्रोही रास लानुफ सँ सेहो भागब पर मजबूर भ गेल अछि। रिपोर्ट के अनुसार ट्रक आ कार में सवार हजारों विद्रोही पूर्व दिस भागि रहल अछि आ ओहि में गद्दाफी के सैनिक के बड़का सफलता भेटल बताओल जा रहल अछि। स्थिति के देखैत अमेरिका के सबसँ वरिष्ठ खुफिया अधिकारी लीबिया में विद्रोही के जितनाई मुश्किल हैत बतौलक अछि। आप सुनल जाओ एकटा जनआवाज। नाम तेज नारायण झा भेल, लगमा गाविस, वार्ड नंबर 1। अपना देश के जनता के जे छै कोनो ढंग के सुविधा नहि छै। एहिठाम जे छै 4 बजे से जे छै लग मतलब हरदम जे छै लाइन रहै छै कटल। 11 बजे 12 बजे राति में जे छै कहियो काल लाइन देलक, कहियो काल जे छै नहि देलक। धमसा जिला वासी छै चाहे नेपाल के वासी के जे छै सुविधे नहि छै। आ अन्यत्र ठाम जाकर जे छै विद्युत बेच लेने ई तऽ सरासर अत्याचार छै। सम्पूर्ण जन समुदाय जे छै एहि के विरोध कऽ के जे छै विद्युत प्राधिकरण पर जे छै नहि कार्रवाई केनाइ जे छै उचित हमरा नजर में बुझाइए। शिक्षा शिक्षा दीक्षा के संबंध में जे छै एखन पढ़ाई लिखाई जे छै विद्यार्थी अपना टाइम टेबुल पर करते पर जे छै कोनो मतलब लाइन रहबे नहि करै छै। मट्टी तेल जे छै ओहि हिसाब से महग छै, ताहि दुआरे मतलब एहिठाम के लोक के आय स्रोत सेहो जे छै कम छै, तऽ ओहिसँ जे छै सब चीज पारिवारिक तखन ने जे छै एहि देश में भ्रष्टाचार आ भ्रष्ट जे छै से ई नेता सब जे छै से भऽ गेल छै आ जनता प्रति कोनो उत्तरदायित्व नहि छै। सोझे एहिठाम से चुनाव में वोट लेलक आ एहिठाम से जे छै गेल काठमांडू में तऽ अपन कुर्सी जे छै से तोड़ैत रहै छै। ई सरासर जे छै से अत्याचार छै एहि देश के लेल, एहिठाम के नागरिक के लेल, एकरा सबके शोषण करऽ के लेल जे छै से ई परिपंच जे छै से ई सब सब नेता सबके जे छै से छै। आ ओ बात जे छै से आम जनता आम नागरिक सेहो नहि बुझि रहल छै। ई बहुत अत्याचार छै, एहि के लेल केस के विरोध करऽ पड़तै तखने जे छै से भऽ सकै छै। एहि सबके लेल तऽ जे छै से मतलब जरूरी छै ने लाइन के, ताहि दुआरे तऽ एकरा सबके केस के जे छै से विरोध करऽ पड़तै तखने हेतै। हमरा तऽ होइए जे छै से नेतो सबके जे छै से एहिठाम के जे छै से गाँव घर में जे अबै छै ने तकरा सबके बेइज्जती बात कऽ कऽ एहिठाम से जे गाड़ी लगा कऽ जे छै से पठेनाइ हमरा नजर में हमरा तऽ वएह उचित बुझाइए। ताहिके लेल तऽ जनते के उठऽ पड़तै। हमर नाम भेल रामछुला यादव, जनकपुर 5। एहि प्रति तऽ सरकारी कोनो जे दे रहल है तऽ जनता के हम की कहबै। फिर भी एक जनकपुर वासी के हम ई कहे चाहब कि जब भारत सरकार सीतामढ़ी वाला लाइन जब देले छै तऽ ओहि के सदुपयोग करे के चाही। ओहि सदुपयोग करे के लेल एक आपस में मिले पड़ते सब जनता के, जनकपुर वासी। हमर नाम रामशंकर यादव भेल, घर बेलही। लोड सेटिंग मतलब एगो बहुत श्राप जी का जनकपुर में देखा पड़ि रहल छै, जे खास कऽ के विद्यार्थी के देखल जाय तऽ एहि विद्यार्थी के मतलब बैच होइ छै ने एग्जाम में बहुत इम्पोर्टेंट टाइम छै एग्जाम, तऽ एहि टाइम में मतलब विद्यार्थी के मात्रे नहि होइके बिजनेसमैन जे मतलब संबंधित बसोबास कर रहल छै आदमी सब, ओकरो सबके मतलब बहुते मरका पड़ै छै कि खास कऽ विद्यार्थी के मतलब जीवन है ने एग्जाम में एकटा चाही एग्जाम के एगो चाही फाइट के रूप में लेल गेल छै। तऽ एहि फाइट में मतलब प्रिपेयर होय के लागि हमरा मधेसी प्रति जे एगो सोच छै ने कि एग्जाम बहुत नहीं सक्सेसफुल नहीं होइ छै, केला कारण है कि एग्जाम के दिन विद्यार्थी बढ़िया से प्रिपेयर नहीं करते, बढ़िया से तैयारी नहीं करते तो देते कथी। तैयारी करे के समय में अहाँ के मेन जनसंख्या के अनुसार जनकपुर घना बस्ती से है ना, आब एहन मतलब एक ठोस रूप में लेल जाए तो एक जो उचित मतलब जो शाखा काम जो कहने है से बहुत गलती कर देने है कि मतलब एक सबसे पहले बेचक न चाही और बेचो देने के बाद एक जनसंख्या जो मरका में है एक जो आम जनता हो चाहे विद्यार्थी बिजनेसमैन सब जो एक मरका में है एक सबके प्रति ध्यान मतलब नहीं जा रहा है कि केला के केना बेचल के केना केल के, एहि प्रति एगो ठोस निर्णय लेल जाए। एक निर्णय शाखा सबके एकर जे शाखा छै ओकरा सबके मतलब एहि माध्यम से मतलब जनाबऽ चाहे छी कि अगर अपने सब युवा आप सुनै छी तऽ प्लीज बहुत ही मतलब कॉन्शियस कनिका भऽ के सोचि देल जाए कि एहि मरका में मतलब जनता बहुत पीड़ित है। हमर नाम भेल अरुण कुमार यादव, घर तरफ सिरसिया। 8 मेगा विद्युत प्राधिकरण बेच लेने अछि, ओ केना बेचल गेलै। जनकपुर में हमरा बहुत कल कारखाना है, यहाँ बहुत विद्यार्थी भाई सब छी, बहिन सब छी, सभे आदमी के पढ़ा बहुत दिक्कत भऽ रहल है। हमरा सबके ई चाही कि विद्युत नहीं बेचैके चाही कि हमारा जनकपुर में बहुत उपयोग करे के लागि अभी जेना हमरा सबके कोनो चीज जरूरी पड़े समय पर विद्युत के अथी नहीं भेला के कारण हमरा सबके बहुत मरगा पड़ रहल है। हम सब समय में पढ़ नहीं सकै छी, समय में विभिन्न रंग के काम कर नहीं सकै छी। हमरा सबके समय पर पढ़ाई चाही तऽ पढ़ाई के लागि विद्युत चाही, विद्युत रहतै तब राति में पढ़बै, राति में जाके पढ़े के लागि दिन में व्यस्त रहै छी। हमर नाम भेल संजय यादव, हमर घर भेल महोत्तरी जिला के करहिया गाँधी अपराध। और ये जे बिजली के समस्या है ने तो वास्तव में जे बिजली के समस्या है कि जनता अहाँ के बुझ नहीं रहल है। जनता कोई से ई समस्या सॉल्व होते तैया जे पहुंची तब ने ई समस्या सॉल्व होते। ताहि लेल जनता के अपने आप के कोई से ई समस्या है जे इंडिया से किनने है तो नेपालो में नहीं है, नेपालो से दिए सके ने जे बाद बाकी ठीक है इंडिया से लेने है, मगर जे बाद बाकी समय जे कटौती होइ छै विशेष तो उ नेपालो से ओहि के सॉल्व कर सके। नेपाल के जे विद्युत प्राधिकरण के जे मेगावाट है उहो एहि से मैनेजमेंट करके जे विद्यार्थी के समस्या सब छै या किसान के समस्या छै या फैक्ट्री के समस्या छै ओ सब अहाँ के सॉल्व कर सके। और अपने आप के जागरूक होते, जब तक जागरूक नहीं होते कि वास्तव में ई केना समाधान हो, उ समाधान नहीं अहाँ के बेच देने है तो अहाँ के की है नेपाल के एक स्थानीय या एक संस्था या एक अहाँ के नगर पालिका या एक सरकारी निकाय सब में पहल करऽ पड़ती। ओहि संबंधी कैला बेचल के एक समस्या हेबे करे तो दोसर जगह बेचे के जरूरत नहीं। ओहि दुआरे सबके पहल करके कि नहीं बेचनाइ ठीक होते, एके रोकऽ पड़ते, तेहन ढंग के अहाँ के एक पहल करऽ पड़ते। स्थानीय व्यक्ति सबके के सामाजिक संस्था से लऽ के एक नागरिक समाज के लऽ के सबके एक अहाँ के उस समस्या बुझ के अहाँ के बढ़िया जकाँ पहल करऽ पड़ते तब अहाँ के सॉल्व। आब खेल समाचार। वेस्ट इंडीज आयरलैंड के 44 रन से पराजित कयलक अछि। आयरलैंड टॉस जीत कऽ पहिने क्षेत्ररक्षण करक निर्णय कयला के बाद पहिने बल्लेबाजी कयने वेस्ट इंडीज निर्धारित 50 ओवर में संपूर्ण विकेटक क्षति में 275 रन बनौने छल। प्रत्युत्तर में 276 रनक लक्ष्य ल मैदान में उतरल आयरलैंड 49 ओवर में संपूर्ण विकेटक नुकसान में मात्र 231 रन बनाकर मैच हारल अछि। वेस्ट इंडीज के तरफ से बल्लेबाजी करैत सर्वाधिक स्मिथ 107 आ पोलार्ड 94 रनक योगदान देने छलथि। तहिना आयरलैंड के तरफ से बॉलिंग करैत सर्वाधिक 4 विकेट ओब्रायन लेने छलथि। एम्हर आयरलैंड के तरफ से बल्लेबाजी करैत सर्वाधिक जोइस 84, विल्सन 61 रन बनौने छलथि। वेस्ट इंडीज के तरफ से बॉलिंग करैत सर्वाधिक एस जे वेन 4 आ समय 3 विकेट लेने छलथि। तहिना आईसीसी वर्ल्ड कप क्रिकेट अंतर्गत अखन ग्रुप बी अंतर्गत के इंग्लैंड आ बांग्लादेश बीच मैच भ रहल अछि। बांग्लादेशक चटगांव के जहूर अहमद चौधरी मैदान में भ रहल मैच में बांग्लादेश पहिने टॉस जीत कर क्षेत्ररक्षण करक निर्णय कयला के बाद पहिने बल्लेबाजी कर उतरल इंग्लैंड 49.4 ओवर में संपूर्ण विकेटक नुकसान में 225 रन बनौलक अछि। इंग्लैंड के तरफ से बल्लेबाजी करैत सर्वाधिक टट 67 आ मोर्गन 63 रन बनौलनि अछि। बांग्लादेश तरफ से गेंदबाजी करैत नईम इस्लाम, अब्दुल रजाक आ शकीब अल हसन 2-2 विकेट लेने छथि त रुबेल हुसैन आ महमूदुल्लाह 1-1 विकेट लेने अछि। एम्हर समाचार तैयार करऽ धरि में बांग्लादेश 8.4 ओवर में 1 विकेटक नुकसान पर 52 रन बनाकर खेल रहल अछि। बांग्लादेशक तमीम इकबाल 26 बॉल में 38 रन बनाकर आउट भेल छथि। आब जनकपुरक तापक्रम। एखन जनकपुरक तापक्रम 28 डिग्री सेल्सियस रहल अछि। अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। केन्द्रीय कारागार भीतर अंसारी ऊपर गोली प्रहार का हत्याक प्रयास करने सिंह पर पुलिस अवैध हथियार रखने अभियोग मात्र लगलक। रक्षा मंत्री पौडेल के गृह मंत्रालय से देल जात एमाले नेता ओली के कहब। महोत्तरीक सरपलो में बस दुर्घटना 3 गोटे के मृत्यु, 3 दर्जन से बेसी घायल। जापान में भूकंपक बाद सुनामी के कहर आ आईसीसी वर्ल्ड कपक आजुक खेल में आयरलैंड विरूद्ध वेस्ट इंडीज के 44 रन से जीत दर्ज। इंग्लैंड द्वारा बांग्लादेश समक्ष 226 रनक चुनौती प्रस्तुत। एखनुक समाचार एतहि समाप्त होइत अछि। पुनः समाचार लग उपस्थित। नमस्कार।